चला न बहिन गै। हम कहाँ चलब गै, अपने गरर कर छा। देखी तऽ हम कथी गरर करै छी? आँय, कनिका चला दे ने, पानि भरि कऽ धऽ दै छी ओहि लए, ठंडा जेतै। जो ने ठंडा लिए, हमरा कथी कहै छा? आगे काल से पिताइले छी ने ओ सरारा लागी। करल कीन देब, कीन देब। जीजा लग गेल तऽ हमरा हरू पेटबे करल गेल, कथी लेबा से लेबा सरारा। गई तो ओकरा उ सब पसंद नहीं है। हमरा तो एगो चिकन साड़ी किन नहीं दै हवा, तोरा केना सरारा गरारा किन दिहु? चला में कल। हम नहीं चलब, जो धिया पुता समझ के हमरा ठकी छी, जेना हम बुझबे नहीं करै छी। गई ते या गई गई बहन गई, गोर लगै छी, जो अखनी से को टहल हमर नहीं करिए। तोरा के सरारा गरारा नहीं किन देलको त देख के गर्मी तू हमरा देखबै छ? आय जो ओनी हम गर्मी झाड़ी, जो जो जो, भाग भाग। कहल कि जे हमर मर्दवा अपने पिनका हब आइला चलि आयल हब, आ मर्दवा के बेर बेर जाय को हमरा जूता किन दा, हमरा जींस किन दा, गरारा फरारा किन दा। मर्दवा झरकाइए तो तू अपने भरि में हमरा देह में रंग नहीं है करू। अब ये ईख बिख पा खैबो नहीं करती। जया से एकरा लऽ कऽ आयल छियै, जया से टेंशन माथा पर बदलि गेल हब हमरा। उ नहीं खाइते, उ नहीं खाइते, खैती कथी? क्या लगे खाली मांस खा लेले से गर्मी लागे। अरे माय के, कते रौदा है। कुमार लगी खैबो कर त गर्मी लगे है। के चलि गेल? ए बैठू त। बाप रे बाप। एगो बात कहू? अत्ता बैठू ना, ओन्ने कतऽ गेली ग? तू तोरी के। हे जे कहियौ, लेकिन अहाँ वीडियो बहुते मस्त घिचने छी, देखू ना। हाँ, आ देखियो ने, एंगल सब कते लागल है। हाँ, से तऽ है के बहुते मस्त। कतऽ तक छियै हम? एला बकर बकर बजै छी, अहाँ कोनो ध्याने नहि दै छी के। दू तोरी के, हम केकरा पता कब के है हमर जैसे। देखी ना, मेहमान के कते बात फेंके है। हाँ, कोई लय अपन नहीं है, से बात ध्यान कर लू। हमरा पता है, सब पता है हमरा। हमरा नहीं कह पड़त, हम ओते बच्चे नहीं छी। देखै नहीं छी अपना आर के, देखी तऽ कते आदमी के जरनी पड़ी से। कतैया कतैया मन ये सौतीन के मुंह खोर लेती। जरनी नहीं पड़ले से मुंह में करनिया कोच देबे। हाँ ये हमरा एना केना नहीं केना होतै। चलो ना भीतरी, एडिट कऽ के वीडियो पोस्ट कर दू, चलू ना। एडिट कर दो। हाँ, चलू ना। कोच्चा में बांध ले, कोच्चा में नहीं लिख दही, बहरा नजर लाग जैतो। सौतीन कह के सौतीन आ फेरो टिकटक बनबऽ लगले, तू आ फेनो भगबे दोसरो जोरे, रुक। यदि आगे कहाँ है कोई? ई कनिया के है? हे, जखनो आपन एकदम जरले पड़बै छी ने, राख दी फोन, बुझली ने? दिमाग खराब कर लगत रहिया है। के छी अहाँ? रुक रुक रुक। के छी? मुँह भाड़ा खाइ छी। है, कत घर हबा? घर द्वार हबा कत? हवा खाइ ला हमरा घर अइलिया? घर है घरारी पर, आ बेटा हमर अही घरारी पर अभी। के हबा अहाँके बेटा? अर्जुन, अर्जुन के हम मम्मी, मम्मी। अर्जुन? हाँ। आइए, हमर नंदोसी के नाम है अर्जुन, ओकरे दिया कहै छियै? Yes yes yes. खोजा आयल छी ओकरा यहाँ? हाँ, हमर बेटा अही में है। अहाँके बुझल हबा? हाँ। ए तो जाओ जाओ, ओनी महा जाओ, अये नहीं बैठू, जाओ ओनी महा। केला ई तोहर है? एनी माँ हमर आ ओनियो माँ हमरे है, पर सौतीन ही हमर ओकरा दऽ देने छी, बुझलियै? ए तोरे सौतीन से बियाह कर लेना हमर बेटा? चुप बुढ़िया, हमर सौतीन नहीं, हमर ननद जी, बुझलियै? तो ई तऽ कहलो से हमर सौतीन हब, तब नाम कहलियो। पीस से कहले, बुझलियै? हमर ननद है उ, सौतीन नहीं है। जाओ एला से यहाँ। बड खिसिया छ, ओते पित नहीं रखा, जेबी में डाला। बड़ा लगा समझाब वाला केकरा पितनी से देखनी दुनिया से। बौआ। My. हाँ। हाँ, हटू तो, हटू तो, गोर लगै छी। खुश रहो। ये कन्या है? दोसर की वाली। दोसर के वाले? चिन्ही नहीं छी से? हाँ, नहीं चिन्ह चलिए, चिन्ह ले लियो। अच्छा, एते गरम में दुनू कैसे? चल बाहर पर। हाँ, सुति रहल छली। पंखा कहाँ? पंखा वानी लाइन कटल है। लाइन कटल है? अच्छा अच्छा अच्छा। यो मम्मी, अतः ही बैठू ना, नहीं जाए पड़ती बाहर। एतऽ हे? हाँ, बैठू ना अतः ही। कहै छी एतऽ ही बैठ। तो बैठ रहना, गर्मी तो नहीं लगी हो? नहि लगिए गर्मी, बैठ जाइ छी। चल बे, लाइन नहीं है, जनरेटर किन दे आबो ना। हाँ, बैठ बैठ रहा, बैठ रहा। बैठी छी, बैठू ना। पानी दिनु, पानी पानी कही परी सब चीज एकरा। बेटा दिमाग के गरेट हो। के करेक न है, हल्का मेंटल है। मेंटल है मतलब पागल हो। गई पागल नहीं है, कनिका बेसी दुलार भ गेलै, दिमाग खराब है ओकर। तो ओते दुलार तू कैला करे छी से बेसी भ जती, मूड़ी पर तांडव करे लगतौ सुखटीपुर वाली लेखन। ये यही सार बेटी के ओते दुलार हम नहीं करबै, तू टेंशन नहीं ले, हम घरे बहुते जल्दी आबे वाला छियो। हाँ बेटा चलि अबिहे। हे सुखटीपुर वाली बड्डे भोकरे छलु तऽ की करू, नहिरा दऽ एलियै यऽ। आय नहिरा दऽ एलियै? रे बौआ, रूपचंद के कनिया बड्ड बजै छलै, तोरा याद में नहि भकोरि भकोरि के आँखि एते टटा कऽ लै छलैया। ठीके है माय, आब कथी कहियौ, तोरा तऽ हम दुख नहिए देबू तोरा एहि जिंदगी में, लेकिन हमरा तऽ बड़ दुख हौ, कनिका से कहिए दै छियौ। तोरा कथी के टेंशन हो हमरा कह ना। गे माय तू नहीं बुझबी, हमर प्राइवेट टेंशन है, तू नाश्ता खुआ आराम कर, पानियो लके साथ बेटी नियाले गे। यदि हमर बेटा कहै छै टेंशन में छी, ए हम बेटा के टेंशन में रह देब, हम टेंशन से निकाल लेबै, दूर कऽ देबै। हमरो नाम है जनकपुर वाली, बेटा के हम ललायत हो देब। ई देखी ना तो हमर बेटा से तब कुछ बात हम पूछ लेबै। बुढ़िया हम झूठ नहीं बजै छी, आइली कि हमर सास घरे में है एखन ता, यहाँ तू भेट अइला। बुढ़िया नहीं त हमरा लाबला तोरा ओनाहिते फुर्सत नहीं रही हूँ, या टाइम मिला क। हे भैया कथी कहियो नहीं कहियो ना, भैया के बात छोड़ दही, तू चोरा के झूठ बाज के जनकपुर चल आ, भेट ले हमरा से। भौजी केना न केना करैत रही भागू जाके हमरा पर चढ़ले रही। हां बेसी नहीं सोच, कहलू नहीं आवे लागी त या। गए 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 गिरे मंत्री कोन नेता के फोन आलो फेरो? होय मम्मी के फोन है, मम्मी के कहली आबै लागी भेंट करेला मम्मी से, बुझली? राख न आब पानियो नहीं ला के आइला। के मां गे लक जेबा करै छ त तो किया छी से यो लाउ ना हम घरे छी खाली कथि कथि मम्मी तोरा भरला नहीं देने छली त कथि पियाला देने छलियो। धोखला है केना? चुप रह। देखी ना कर माता आयल देखना तेबर में बजी ही के एकरा से कोनो कम मान देब अपना सास के से अपना माई जेहन मान दे। भगवान लो हम कोनो धर्म कहने छी, धर्म कहने छी, हमरा बेटा के रोइया भगत नहीं होय। ले मैं पानी पी ला। मुँहे लगा के पी ना। या देखै छी घाव भ गेल बा, जर पाइ देने हब, बुखार लागि जाइ छल ने। के पाइ देने हम? रे कोई नहीं पदने है, जर लाग बुखार लाग जाए ना तो ये निकल जाए, वही के कहै छै जरपाद है। ए रे बेटा। हम कहै छी पाइ देलकै। आ उ बात छोड़, ढौआ कौड़ी के दिक्कत हो नहीं कोन एहिमे ढौआ लऽ के आयल छी? कते लऽ के आयल छी? रे तोरा कते चाही से कह ना। 4-5 हजार है। गे माय वही 5-6 हजार के तू फल फूल खा ली है, मन खराब भ जतो तो दवाई बीरो करा ली है, हमरा नहीं चाहिए। हमर सास सब चीज देवे करी खाए पिए वाला, आ टाइम टाइम पर टक्को दऽ दे तो हमहूँ अपन जिम्मेदार लेखा रहै छी। दुख तऽ नहीं होइ छौ ना? दुख तऽ है कोनो कोनो बात के, आब छोड़ ना ओते बात के जेती याद करा। हाँ रे बेटा हंसैत खेलैत रह, तू केकरो को हमरा कोई मतलब ना है, तू खाली खिलखिलाइत रह। हाँ मैं ठीके है। आ सुन ना तोर समधिनी आबऽ वाला हो, रह जो 1-2 दिन तब जाइए किया? तोहर सास तो हमरा से मिला। हाँ गे फोन केलकी हमर कनिया तो तू तो कनिका मिल ली है ना, काल्हि चलि जेबी तऽ कथी भऽ जेतै? ये तो हमरा कोन काम अब हम भेंट करबै कि आब न दही। चल कहै छै कतौ बना दिया ला खाइ ला तोरा। चल हमरा कुछो नहीं चाही, हमरा सिर्फ कही 1 कप चाय बढ़िया से कड़क वाला बना देला। अच्छा ठीक है, अला बैठ 2 मिनट हम जाइ छी कहि दिया। हाँ चल मलाइयो मरवा देबो। हाँ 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 कॉफियो मरा दिया। हे तू खैबे कर छ, हमहूँ खा लेब तो कथी के लाज होतै, समधिनिये के धन है ने। एकता नदी के तीरे जाता रहनी धीरे धीरे, हम आँखी देखनी, हम आँखी देखनी, सुंदर शरीरिया यज्ञ में जर लाए राम। सुंदर अगिया में जर लाए राम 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 सीताराम। भैया ई तो गलफुल्ला भैया बुझाई है, आ ई राम राम कहिया से करऽ लगले? राम राम। भैया छथि? ए कनिया छा? जा ई भैया छथि? हाँ कनिया, कैला चौक गेला? हम ही छी बाबा डमरू। कैला कैला चौक गेला? भैया हिनका देख के तो हम चौके गेलिया। चौकवा कैला नहीं कनिया, दुनिया में कोई भक्ति करबे नहीं करे है, आ तू हमरा देखलो भक्ति करे त चौकबे करबह ने। हाँ भैया हम चौक गेल छली, हमरा बुझाल कि कोनो अनचिन्हार के टोकि देलियै हम। अब कथी कहै छा कनिया? है ओतौ शिव चर्चा होइ छै, ओहू जाय पड़तै। आ भक्ति में मगन छी, बेरिया में ओनी जाय पड़तै, साँझ में ओहि चौक पे जाय पड़तै, आ साँझ में आराधना छै, ओही हम भोज भात हेतै, ओही पेबै भोजन। ए घर गृहस्थी से कोनो मतलब नहीं हिनका आप? नहीं नहीं, हमरा कोनो माने मतलब नहीं। पिताजी करो ओहि धान के, कुछो करो, हमरा ओहिसँ कोनो माने मतलब नहीं बाबा डमरू के। ए बियाह शादी? नो नो, राम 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 जपत होते। प्रणाम बाबा जी। होते होते, खुश रहो खुश रहो। जाओ हे कनिया, झगड़ तगड़ के नहीं रहिया हे, ज्ञान के जे कमी रहतो तो हमरा ला चलि अबिहा, बुझलहा? होते होते भैया हिनका नहीं सुधार कर रहा हो तू, लोक बार ठोली मारे छली हिनका। जाइ छियै। ए लोक के कामे छै भूख के, हम दोसर पाछा दगबै तऽ हमरा ई भक्ति होतै करा। राम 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 कहानी सुनो रे राम कहानी। बेटा खाना नहीं बनल हो? जा देखी गए दुबई मैं जो घरे में आई कते बजै छी के ई सार बेटी दुगो बात सुनला बिना कुछो नहीं करी, कुछ नहीं। ए हमर बुराई करत रहू अहाँ जखन न तखन। बुराई के लियो क्या? बुराई के लियो। लू मम्मी खाओ। खो माई खो। हम कैला नहीं कही ना, बड़ चिकन है कन्या, बड़ बढ़िया है। मम्मी ये हमरा लुइरे नहीं कहा दोनी, खाली हमरा देखते रही के। तोरा हम कहबैत रहै छौ? हां। अरे कन्या के केला हम कहबैत रहै छी रे? जे ओनाहिते कहैत रहे सार के बेटी, खाली कहैत रहे हमर बड़ाई करू, बड़ाई करे वाला काम करते तब न करबे हम। रे हमर पुतोह बड़ बढ़िया, कय गो प्रकार ललके, दालि ललके, तरकारी ललके या भात ललके या। तो वो तो सब दिन रहबे करी दालि भात तरकारी। कन्या तू बड़ चिकन छा, सुखटीपुर वाली से तू अति सुंदर छा। सुखटीपुर वाली जोर उ सकते, उ खाली एगो कला के जोर छले से है, काम में तो एकरा चापि देते। चुप रे, ई कला के जोर काम, ई पुतोह हमर बड़ सुंदर है। देखी कते फुर्ती है से चट सा निकालना निकाल के ला लिया। तो खो ना माछी है कि दल को ताले कते ओइ पर। या ले तहु खो, खो बेटा खो। तू खो ना तब ना हम खाए। खो खो ना, हम नहीं खाबब। बच्ची कर देबे तो कारी खलिया। खुशबू तो अभी केना खा लेबे तू खो ना। एमे खो ना। खैती बाद में मम्मी यहाँ खाओ ना पहिने। अरे ये ना खाइ छी जेना भैया खाइ ला नहीं दै छलौ। रे बेटा तोरा ला खाइ छी सुख से, ओकरा ला खाइ छलै दुख त उ त देबे कर खाइ ले, तू कान के खाइ छलियो ह त कमे के खाइ छलियो ह। हाँ से त बुझाइ हो देह गइल गेल हूँ। अच्छा हो तू टेंशन नहीं कर, 2-4 दिन अहिल रह, 2-4 दिन कथी 1 हफ्ता 2 महीना रह, आ जब हम चलि जेबो एहि रूम में से तब तू अपन चलि जइहे, आ तब हम एहि रूम में अयबे त तू अपन फेर अइहे। अच्छा अच्छा। अरे बौआ तू कचले 1 महीना में जब सुखटीपुर वाली ल न। हाँ त फैसले भ गेल, 1 महीना एतऽ रहबै 1 महीना ओतऽ रहबै। रे बौआ रे त हमरो ले ले चलिए, तू जे रहबे ने तहिया हम रहब, त बेसी मानदान करतै। मम्मी अहाँ चुपचाप खाओ ना, कोई कतौ नहीं जेती अइला से, हिलबो नहीं करतै। गुमाने पर रम मातल लेर चुबी। देखियो देखियो मम्मी केना करी हमरा पर। का कतु करी तो? नहीं कुछो कहे, हमरा लेर चुबी कहे, हमरा लेर चुबी से हमरा लेर चुबी कहतै। रे कोला ना कर छी। कहाँ कुछो कर छी, सही बात न कहलिए। सही बात कर छी, जैसे कर छी, हम काला छोड़ दू नहीं कहबो हम। जे मजाक कइलिए खो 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 आब नहीं बजबो। आ देखी पानी पानी ले ले गारा लागे। तब सार बेटी काहे सुन लेली की मुंटा सीधा काम करत रहे। आ देखी पानी लके आता है, आधे लके आते, एक कोट मार बे निहर जाते त फेर जाते आना। लुई ले ना है तोरे पार्टी में छियो। खो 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 तू खो, तू कखनी बदलै छै से हमरा सब बताय। आब नहि बदलबो तोरे सोहरानी। तू केना कहै छ हमरा मिलके रहे लागी? कह तऽ कनी हमरा दिसन नहि हमर घरवाला हब, नहि सास ससुर, नहि दै दियाद हब हमरा पक्षमे, केना के हम रहू? हमरा कथी कहै छै से कह न तू। तोरा हम इतने कहै छियो भौजी के, तू अपने मुँह से कहि दह जे बहिन के दुख पड़ल है जे 1 महीना हम अहिए रहबै, नहि कुछो कहे लागी। हम नहीं जेबी घर, हमरा बड़ दुख पड़ल हब। निमहान से बात करियो तो हम कथी कहबो? अते हम कहलिए आ पुलिस के ल जाके हम ओते कहलिए सुनलिए, से तो हमर बात मानबे नहीं कलके। आ तोहर बात और मान तो नहीं, केकरो गुदा नहीं हु। ओन देखै छी जटका भाई ओते हटी डरी है से तो ओकरा गुदान में नहीं करे है। एना कर न ओकरा बल्कि पंचायती बैठा के आ फिर से पुलिस के बोला के ओकरा हम थाना में ल जेबै आ जे होती से वएह निर्णय करबै हम। निर्णय 1 बेर हुए 10 बेर नहीं हुई से तो फिर से देबे थाना फौजदारी कर। भैया से बात नहीं है, कह तो हम कौन गलती छलै? अतने टा के वयस में हमरा 103 भोगऽ पड़ैया, कह न कनी हमर कौन गलती है? तोहर गलती कोनो नहीं हो, सब भगवान के खेलती है। आ त से भौजी के कह दिया, अगर भौजी बात कहने हमरा कुछो कहतो नहीं त हम फंसले के मर जबो। गे गे तू फांसी केला लगबे? हम तोरा भैया से बात करबो कि नहीं? हम तो से करिया भैया, तोरा सिवाय दुनिया में होबो क्या होबो हम? कोनो बात नहीं, रह तू जते दिन रहबे तते दिन रह। ठीक है जा, तू चल काम में निकलल छी, चल जा, जा काम में ले जा ना जा ले ना, तो हम काम में जाइ छी। होते जा, अब हम केहनो कह के सबूर कह के तो रहब ना, कतऽ भागि जाओ। जहरो खाय ला जाइ छी तो जहरो खाय ले जाइ हब, केना मरि जाओ। घर वाला सुंदर हब सुंदर हब कह के मन तर ऊपर रहे, लेकिन हमरा की मालूम जे घर वाला छुछुनर निकल जाए। एको बेर फोनो फान नहीं करे, चौराहे के जब फोन कर कहते गे सुखटीपुर वाली केना रहे छे, केना हो दिन रात, एको बेर करी हाल समाचार पूछी हब, ओकरे में भुला गेल हब 103 में बैठाई में दो चिनिया में। ओम नमो वासुदेवाय नमः, ओम नमः वासुदेवाय नमः, ओम नमो नमः, ओम नमो नमो नमः, ओम नमो वासुदेवाय नमः, ओम नमो वासुदेवाय नमः, ओम नमो वासुदेवाय नमः, ओम नमो वासुदेवाय नमः। हैं? ये की तू कर रहा? हो तोर पानी खसी रहल त हम पी लेलिया। है तू पानी कहाँ पी ले? हो हमरा प्यास लागल रहल ते बा पी लेल। हम कल पर जाय रहल त हम कथी करेला पानी खसबे कर हम पी लै छियै। कते निक हम सूरज भगवान के पानी चढ़ावे चली आ तू हमर ई तपस्या के भंग कर ले। कद बुझची है, दिमाग नहीं है तुमको? पागल बच्चा, आज के बाद तुम मेरे नजर में नहीं आना, नहीं तो शराब दे देंगे हम तुमको। प्यास लागल छलै। हैं? ए बच्चा के मार के तो हम गलत तो नहीं करली। सूरज भगवान के जल दै छलिए, लेकिन बालो तो भगवान होए, हमरा से केना हाथ उठि गेलै? ए भगवान नहीं एते, हमरा बोलैला से नहीं एते, हमरा भूते घोर पाप भ गेलै। जाइ छी गुरुजी के कहबै हमरा से हाथ उठि गेलियै, हमरा क्षमा कऽ देबऽ के लेल। जाइ छी बाबा लग। के कहने छी गाय? ई नहीं रहलो एहन हाल पर बाजी बनलौ। हाँ। जब बंहो के पोता हमरा मारलक गाल पर। तोरा मारलको गे बहिन? हाँ। देखी त बनले गहल पर बाबाजी आय आ धिया पुता पर केना हाथ उठबै के? हमरे भैंसुर होते के? गे तोर भैंसी रहत कि भौंसा होते हमरा मारता? गई तोरा मारल को ना, ओकरा जरे हम फरिएबे। सभे बाबा गिरी ओकरा हमने निकाल देल त फेर कथी लागी? आइ गे बहिन आ मारलको अकेला कुछो कहि देलिया? गे हम पानी पी लेलिए तैला हमरा बहुत मार मार लगा। देखी त पानी कोना नु बात है? पानी लोग के पेट के पुण्य के काम होई, आ ई बाबाजी भके एहने काम करी है। अच्छा तू चुप, कत देखने छलियै ओकरा लास्ट टाइम? वो तो आम गाछी ला। आम गाछी ला? अच्छा हम खोज लेबै आम गाछी ला कि कत है। तू बैठ के घर में जो, नहीं काटे त छाप हमरा बौआ के परा देने हब बहिन के, ई बाबाजी ठबाजी के हम। सोना खोजि लै छियै। मतार आयल है रातिमे नहि माछ मछली खेल के ग। ये सोना, ये सोना, टोना मोना घर से निकले ना कनिका। केओ तऽ ओकिया है खिलाओ तऽ ओकिया छियै, चुपचाप नहि रह सकै छियै। अहाँ लग हम नहि ओकिया छी, बुझली ने? कहलियै मतार आयल हबा तऽ माछ मछली खिबा नहि होइ हबा। हमर साउस है, हम खियाओ चाहे नहि खियाओ, अहाँके कोन मतलब? ओना तऽ भी हमर साउस नहि खेती। तऽ अहाँके साउस नहि खाइत नहि कोनो बात नहि, बुझलै छी हम बाजार ओहि दुआरे पूछि लेलियै। जाउ ने तऽ केकरा सुनाबै छियै? माँ अयती तऽ जे लैती से उहे लैती। आब माँ यो अभी है, बुढ़िया कथी करऽ लागी अभी है? कुछो कर अभी ने, हम छली फोन करने तऽ अभी। ये बेसी तू फोन करे वाली भऽ गेले गिरथाइन घर में का। अहाँके कथी होइया? हम फोन करले तऽ अभी तऽ अभी है। एक बेर हमरा अहाँ पुछलियै से अहाँ फोन लगेलियै माय के? अहाँके बोली हमरा बुते बर्दाश्त नहीं होत, बुझलियै? ओहि दुआरे अपना माय के फोन कर लेलियै। ए वही लागी मतार के फोन कैले गा से भौजाई बोलू खराब ही बोलू अपन तेवर देखै लगा नै सासुर तू बढ़िया बना भौजाई के नहीं देखेबी से बुझै छी तू, तोरा होय नै देबो कहियो, बुझलै नै सपना पूरा। कते चनकै है चनकी चिड़ैया से न जानि के।